लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। 10 तारीखके धनतेरस है, 11के छोटी दिवाली है। अपने सबके देखियौ, धनतेरस धनके उपार्जित करऽके, धनके जे छै से उपार्जित करऽके। तऽ धनके उपार्जित करऽके सालमे एक बेरके सब पाबनि अबै छै। धनतेरसो जे छै से धनके उपार्जित करऽके। लक्ष्मी पूजा छै तऽ लक्ष्मीके घरमे बजाउ, श्रद्धापूर्वक बजाउ। तऽ धनतेरसके मतलब होइ छै धनके उपार्जन करऽके। आब ई नियम नहि छै जे नहि अइ अहाँके पासमे तऽ कोनो गलत काज कऽ कऽ धन उपार्जन करब, से नहि छै। भगवानपर भरोसा अइ तऽ सब पूर्ति हैत। तऽ अहाँके कुबेरके रहथिन, कोना ई कुबेरके भण्डार बनेलखिन, केना हिनकर पूजा होइ छनि, कोना की होइ छनि, से अपने सबके एकटा कथा बता रहल छी जे कुबेर के रहथिन। अपने सब सुनू आ हमरा कहू। कुबेर जे रहथिन से जाहि टाइममे कृष्ण रहथिन, राम रहथिन, ताहि टाइममे कुबेरके सेहो जन्म भेल रहनि। त्रेतामे जन्म हुनका भेल रहनि। सतयुगमे कुबेर नहि रहथिन। सतयुगमे तऽ सत्यपर राज राज चलै, तऽ सत्यके राजके तऽ हरिश्चन्द्र रहथिन। ई त्रेतामे कुबेर भेलखिन। कुबेर जे रहथिन तऽ रावण खानदानके रहथिन, तऽ राक्षस तऽ रहबे करथिन, लेकिन हुनकर जे रहनि से चोरी करऽके। आब कतहु किछु नहि भेटनि तऽ चोरी करनि। रावण जे रहथिन, हिनकर रावणके ई सौतेला भाय रहथिन। रावणके जे पिताजी रहथिन से दोसर विवाह कऽ कऽ कुबेरके जन्म देने रहथिन। आ एकटा पहिल विवाहमे रहनि रावण, कुम्भकर्ण, ई एकटा तीनू भाय जे रहथिन से पहिल विवाहके। बहिनो रहथिन सुपनेखा। तऽ हुनकर कुबेरो जे रहथिन से धर्म विचारके रहथिन, लेकिन हुनका रोजी रोटी नहि रहनि। रावण बान बान हुनका फिरबनि, चोरी करथिन, सब दिन चोरी करथिन, हुनका पेट नहि भरनि। कहै छै कि चोरा न करे बटोरा, चोरा न बान्हे हाथी घोड़ा। तहिना कुबेरके रहनि। सब दिन चोरी करथिन आ कतहु हुनका नीकसँ पेट नहि भरनि। एतऽ चोरी केलियै, एतऽ चोरी केलियै, एतऽ चोरी केलियै, सबतरि चोरी कऽ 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 आ आबथिन। एक दिन की भेलनि, कतहु चोरीके हुनका हाथ नहि मरलनि। की केलखिन, राजाके घरमे घुसि गेलखिन जे राजाके जाइ छी वस्त्रो तस्त्र चोरा लेबऽ आ चोरी कऽ कऽ लऽ आयब। रावणके भायमे जे विभीषण रहथिन से सबसँ धर्मात्मा रहथिन। कुबेरो रहथिन धर्मात्मा व्यवहारके, भोला बाबाके बड्ड मानथिन। आ विभीषण हुनका परिवारेमे जे रहनि से भोला बाबाके सब मानथिन। विभीषण जे रहथिन से रामके मानथिन। की केलखिन, कहलखिन आइ रोजेके घरमे मारै छी जे सौँसे अन्हार लगै छै, जाइ छी। राजा सब सुतल रहै, गेलखिन हुनका घरमे, हुनकर वस्त्र आभूषण सब जे रहनि से चोरा कऽ लऽ एलखिन। ओ दिन कोन रहै? तऽ शिवरात्रिके दिन रहै। कुबेर कोना भेलखिन से बतबै छी। माघके शिवरात्रि जे होइए, जहाँ माता गौरीके आ भोला बाबाके विवाह भेल छनि, ओ दिन रहनि। चोरा लेलखिन आ चोरा कऽ जहन निकलऽ लगलखिन तऽ हुनकर जे पुलिस सब रहनि, प्रहरी सब रहनि, हुनकर जे रहनि सब राजाके रक्षक सब, से देख लेलकै। आब हुनका खेहारऽ लगलै। आब कुबेर तऽ बड्ड समस्यामे पड़ि गेल। बाप रे बाप, आइ तऽ हम मरले छी कि मरले छी, हे भोलेनाथ, आब तोही जनिहे। जखने भोलेनाथके नाम लेलखिन, भगैत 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 देखलखिन एकटा शिवालय छै, अन्हार गुज्ज एकटा शिवजीके मन्दिर छै, अन्हार गुज्जमे जङ्गलमे कहीं किछु नहि छै। ओहिठमन गेलखिन हँ। की केलखिन हँ, ओहि मन्दिरमे घुसि गेलखिन हँ। जते सिपाही सब छलैए से ताकि सुनि लेलकै, टॉर्च तॉर्च बारि कऽ आर चलि गेली ओहिठुना। कुबेर सोचलखिन भोलेनाथके नाम लेला लेलखिन तऽ हमरा शिवालय भेट गेल। कहै छथिन अहाँ आब चोरी नहि करब, चोरी करब तऽ फाँसी लागत। भोलेनाथके नाम लऽ कऽ जहन सब चलि गेलै, शिवरातिके राति रहनि, की केलखिन, आभूषण जते गहना गुड़िया कपड़ा लत्ता जते रहनि राजाके, सबमे की केलखिन, आगि लगा देलखिन। आगि लगा देलखिन, सब धऽ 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 जरऽ लगलै। आ सोनाके आगि लगेलखिन। बताउ, सोना आभूषणके आगि लगेलखिन। भोलेनाथ तुरत प्रकट भऽ गेलखिन। कहै छथिन तोँ आइ हमर छलऽ विवाहके दिन, हमर मन्दिर अन्हार छलऽ, आइ तो ज्योति जरा देले हँ हमरा मन्दिरमे आ पूरा इजोत कऽ देले। आ दोसरमे सोनाके जरा कऽ तो ज्योति जरा देले हँ। राजाके आभूषण, राजाके रूपमे भगवान होइ छै, भगवानके आभूषण जरा कऽ हमरा ज्योति जरा देले हँ। हम तऽ आइ धन्य भऽ गेली। तो माँग, की माँगै छै? भोलेनाथ प्रसन्न भऽ गेलखिन। कहै छी देवोके देव महादेव, सभ चीजमे भोला बाबाके पूजा आ माता शक्तिके पूजा बिना किछु नहि छै। अखनो लक्ष्मीके पूजा करै छी तऽ माता शक्ति छथिन। कुबेरके पूजा करै छी तऽ कुबेरके सङ्ग सङ्ग भोलेनाथके पूजा सेहो होइ छनि। कुबेर दिनके कुबेर भनके जे पूजा करै छनि तऽ भोलेनाथके सेहो पूजा होइ छनि। प्रसन्न भऽ गेलखिन भोला बाबा। भोला बाबा जखन प्रसन्न भऽ गेलखिन हँ तऽ कुबेरके कहलखिन हँ, माँग की मँगै छै? जे आइ हमरा विवाहके दिनमे सौँसे शिवरातिमे अन्हार मन्दिर छलै, तकरा तोँ इजोत कऽ देले हँ। हमरा विवाहके रातिमे जहाँ जहाँ शिवालय छै, जहाँ जहाँ शिवके मन्दिर छनि, तहाँ तहाँ जे लोक इजोत करैए तऽ ओकरा सनके धनवान केओ नहि होइए, ओकरा सनके गुणवान केओ नहि होइए, ओकरा सनके बुद्धिमान केओ नहि होइए। तो माँग की मँगबै? कहलखिन हम की माँगब जे धनके दुआरे हम चोरी चोर बनि गेली आ चोर चोरी करै छी, पेट नहि भरैए, कहाँ जाउ, कतऽ नहि जाउ। राजाके सम्पत्ति चोरा कऽ भगै छलियै तऽ हमरा पुलिस लागि गेल, हमरा सिपाही लागि गेल पाछाँ, ताहि दुआरे अहाँके मन्दिरमे आयल यऽ। नहि तऽ हम अहाँके मन्दिरमे आबि कऽ सोना रुपैआ कैला जरैबती जे भोरमे हम जायब तऽ हमरा चिन्ह लेत, पकड़ि लेत, सोना रुपैआ छीन लेत, फाँसी दऽ देत। ताहि लऽ कऽ अहाँके मन्दिरमे हम जरा देलियै। तऽ कोनो स्वार्थे होइ छै ने, भगवानोसँ कोनो स्वार्थ होइ छै। आ कुबेर चलाक रहथिन, ओहिना ब्राह्मण पुत्र रहथिन। कहलखिन तू तऽ चलाक छै, माँग की मँगै छै? कहलखिन हमरा एतेक धन दिअ जे धन हमरा कहियो नहि खाली होय। तऽ कहलकै एक दिन एक दिन तऽ तोरा खाली हेबे करतौ। कहलकै एक दिन खाली हैत तऽ हमरा फेर भरि देब। हमरा धनके दुआरे हम चोर बनलियै तऽ हमरा एतेक धनमान बना दिअ जे हमर कुबेरके भण्डार कखनो नहि खाली हैत। कहलखिन ए मस्त। भोलेनाथ कहि देलखिन, कहलखिन एक समय एहन एतौ जे तोरा कुबेरके भण्डार खाली भऽ जेतौ, लेकिन फेर भरि जेतौ। ओ समय कखन? जखन माता पार्वती भस्म लऽ कऽ जाइ छथिन कुबेरके ओहिठमन, पूरा कुबेरके भण्डार खाली भऽ जाइ छै आ पलरा जे छै से ऊपर नहि होइ छनि। तऽ महादेवेके वरदान रहनि। महादेव ए मस्त कहि देलखिन हँ। कुबेर जे छथिन से भोलेनाथके वरदान पाबि कऽ एतेक धनवान भऽ गेलखिन हँ। आ हुनका कहलखिन हँ भोलेनाथ जे तोरो पूजा हेतौ। ओ पूजा कखन हेतौ? तऽ जखन रावणपर विजय प्राप्त कऽ कऽ रामचन्द्र जी अयथुन अवधके लेल, ओहिसँ 2 दिन पहिले तोहर पूजा हेतौ। कैला रावण मरि जेतै आ तो तऽ हमर भक्त भऽ गेलै आ राम जे छथि से हमर गुरु अइ, तऽ तोँ हमर भक्त भऽ गेलै। तऽ राम जखन अवधमे अयथुन ओहिसँ 2 दिन पहिले तोहर पूजा हेतौ। कथी लए? तऽ तोँ कुबेरके भण्डारके पहिले पूजा करबै तब ने लक्ष्मी माता हमरा सबके घरे घरे अयथिन। आ सबके माता जानकी लक्ष्मी रूपी छथिन, तऽ ओ धरतीमे चलि गेल छथिन, तऽ हुनका लैथिन अग्नि परीक्षा देबाके हुनका ऊपर लैथिन, तखन लक्ष्मी माता अयथिन विष्णुसँ भेँट करऽ ला ओहि दिनमे आरामसँ भेँट करऽ ला। तऽ 2 दिन पहिले तोहर पूजा हेतौ, तोरा सङ्ग सङ्ग हमरो पूजा हैत। कुबेरके धन लोक खरीदत, धनके लोक अर्जित करत आ ओहि दिन तोहर पूजा हेतौ। साँझके टाइममे, साँझके पहिल साँझमे लोकके पूजा होइ छै, कुबेरके पूजा हेतौ। पान सुपारी नारियल फूल पान प्रसाद सब लऽ कऽ तोहर पूजा हेतौ आ धनके लोक उपार्जन करत, ओहि धनके लोक पूजा करत। ताहि दिनसँ कुबेर महाराजके कुबेरके भण्डार खाली नहि होइ छनि आ तहिएसँ लोक धनतेरस मना रहल अइ। त्रेते युगसँ धनतेरस अइ, सतयुगमे नहि रहए, त्रेतासँ ई धनतेरसके चलन भेल जखन महादेव वरदान देलखिन हँ। तऽ एहि कथामे इएह अइ। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। सब गोटा बिसरि गेल छी से कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।